कतऽ जाइ छी भतीजी गए? जाइ छी कनि घूमे ला। आइ गे, तू कतऽ जाइ छी घूमऽ? गई दीदी, हम कहाँ कतौ जाइ छी घूमऽ, कनिका गाछिए दिशा से बुलने अबै छी आब। आइ गे, गाछी दिसन जे अकेले जाइ छी बुलऽ के लागी, नहि तोरा कोइ चिन्ह जानो सकै तू साथी सुन जोरे जाइ छै आइ, आ ओहि टोला के छोरा सुन तेहने लफुआ सुनही के। गई दीदी, लफुआ छोरा सुन रही तऽ हमरा कथी कह लेती से कहिते तू? आ के नहि चिन्ही कि हम तोहर भतीजी छियौ? आइ कई दिन तऽ भऽ गेलै अयला, तऽ नहि चिन्हती हमरा? आइ गे, तो तोरा एहि टोल के लोग सुन चिन्ही हूँ नहि, दोसर टोल के लोग तऽ नहि चिन्हे हूँ। गई दीदी, तऽ दोसर टोल के लोग नहि चिन्ही तऽ कथी भऽ गेलै? आ तू दिन देखारे कते टेंशन करते से, कोनो हम राति बिराति सब कतौ जाइ छी घूमे ला? गई भतीजी, दिन देखार के बात नहीं है, तोरा जे कुछो भऽ जेतौ तऽ तोहर माय के हम की जवाब देबो? गे दीदी, तूहू बड़ टेंशन लैत रहै छी, बुझली ना? तोरा के हम घूमऽ लागे आयल छु ना, तू तऽ माय देखा रोक टोक करऽ लगलू। अच्छा, पिता गेलै भतीजी, ले जो, लेकिन जल्दिए चलि अबहे, बुझलियै कि नहि? आ कोइ कुछो कहतौ तऽ हमरा फोन कऽ कऽ कहिहे। होतै, हम कहबो तऽ। ले, हम अबै छी बुलने के। तऽ जल्दिए चलिहे के। कते रे गाछ मजरल रहै आ गेल छै तो एकोटा टिकला नहि, पूरे झखड़ि गेल। कथी भऽ गेल? हाँ। कोठिया के देखलियै? कोठिया के आ कैला खोजै छी से? काम है तब ने खोजै छै ओकरा। देखलियै से? एहि मुरुख से कोन काम हब से? हे, मूर्ख से काम है कि नहीं काम है से हम जानै छियै ने, अहाँ देखलियै से कहू ना कि नहीं देखलियै? ये बबलू, ओकरा से केला संगत करै छी? ओकरे जे कहाँ मूर्ख भऽ जाय। आ मूर्ख होबै या की होबै से हम जानबै ने। ये बौआ, ओकरा जोरे अहाँ बड्ड घूमै छी, ओहि दुआरे हम समझा दै छी। अहाँ अखनी नि धिया पुता छी, बात के नहीं समझी छी। हाँ, हम दूधपिया बच्चा छियै ने, ओहे बुझै छियै एकटा। ये बौआ, बुझी छी तब ने अहाँके कहलियै हम। हम बुझलियै अहाँके। अहाँ एतनी कहि दिअ हमरा, पोठिया के देखलियै या कि नहीं देखलियै से कहू ना हमरा। हम पोठिया के नहीं देखलियै। काल्हि कथी पोठिया पर हमरा नजर रहती से? जब नहीं देखलियै अहाँ तऽ झूठे के केला बात फंसेने छियै, पूरा पागल छी अहाँ। हम पागल केहन के रहब? निमन बात जे कहै छै तऽ हम रून अच्छा, अच्छा। पागल एक दे ओकरा चक्कर में ने अहूँ ने पागल भऽ जायब। पोठिया यौ, ठेरु ना, हमर बात तऽ सुनू। हे, हमरा कैला बेकार में अहाँ बजबै छी? कहू तऽ, हमरा बहुते काम है, हम काम करऽ जाइ छी, हमरा छोड़ि दू। हम कहाँ कहै छी अहाँके काम नहि करऽ के लागे? करू ना अहाँ अपन काम। आ कोन काम करै छी से कहू ना। अहाँ एतनो नहि बुझै छियै? छित्ता है हाथ में, खुरपी है हाथ में, तऽ घासे करबै ने? आँय, घास करऽ जाइ छियै। हे, कथी कहलियै? चलू ना, हमरो देखा दो केना के घास कटै छियै। आ शहरमे ई सब कहाँ देखऽ लए मिलैत रहे है। आइ चलू, हम देखब अहाँके केना कटै छी से। अहाँ जोरे हम जेबै तऽ बेकारमे हमरा टाइमो पास भऽ जेतै, आ घास लऽ के नहि जेबै घरे तऽ साँझमे हमर माय खाय लागी हमरा नहि देत। हे, हम कहाँ कहै छी अहाँके टाइम पास करायब? चलू ने, हम खाली देखब मात्रे, अहाँ घास कऽ कऽ चलि जायब घरे। अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। हे प्लीज प्लीज, एतने बात मान लू ना, हम बस बैस कऽ देखब आओर कुछो नहि। चलू ना। होतै, लेकिन अहाँ ओहि बैठ के देखब, लेकिन बेसी बाजब नहि, हमरा काम करऽ देब। होते, हम नहीं बाजब, हम चुपचाप देखब। होतै, चलू। चल। ओ पटिया भैया, हो ओ पटिया भैया, कतऽ? हे, कथी कहै छी? सुनू ने एनी। हे, हम अहाँके तबियत कहि देने छलियै कि अहाँ बेसी बाजब नहि, हमरा काम करऽ देब। अहाँ केला बजै छी? कहाँ बजै छी? पहिले हमर बातो तऽ सुनू। हम कथी कहलियै? अहाँके देखै छी ने तऽ हमरा बड़ नीक लगैत रहै। केला नहि केला मन होइत रहै कथी हम ओही साथे भरि दिन टाइम बितैती। सुनू ना, एन्हो ताकू ना। यौ, अहाँ जे कहै छियै कि अहाँ साथे टाइम बिताबैमे नीक लगै हमरा लग है कथी? हम छी तऽ मूर्ख चपात आदमी। लेकिन जे कहूँ अहाँ, लेकिन साफ बुद्धू छी। एकटा लड़की जब लड़का साथे टाइम बितबऽ चाहिए तऽ ओतबो नहि बुझतै। ये सुनू ना, हमरा बात पर पहिले ध्यान दियौ ना। कथी कहै छियै? अहाँ साथे हमरा कैला नीक लगै सेहो बात नहि बुझै छियै? हे, तब भी हम अहाँके कहि देने छलियै, अहाँ बात कैला नहि बुझै छियै? आँय? हमरा मन के बात बुझऽ के कोशिश करू ना अहाँ। अहाँके मन के बात हम कथी बुझियै? मन के बात बुझि के हम कथी करबै? अहाँ तऽ कुछो बुझबे नहि करै छी। हे, हमरा कुछो बुझू के नहि हब, बुझलियै? हमरा काम कर दू, अहाँ चुपू। अहाँ तऽ खाली कामे काम करैत रहै छी। छोड़ू खुरपी। हे, खुरपी दू ना, बात बुझू ना। तऽ पहिले हमर बात बुझू अहाँ, तब हम खुरपी देब। हम अहाँके कथी बात बुझू? आँय? कम से कम जे बात कहली से बात अहाँ बुझियौ ने, हम कथी कहऽ चाहै छी। ई तऽ बाते नहि बुझी, कथी कहऽ चाहै छी? कथी कहऽ चाहै छी? कथी? हम कहै छी। ओ तोरी ही कैला। I love you पटिया। हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी। हे, एगो बात हम कहि दै छी, अहाँके मनमे एहन ख्याल हबऽ ने तऽ आइ दिनसँ हमरा बजायब नहि, हमरा पीछा नहि करब, कहि देलियै। हम कथी गलत कहि देलियै पोठिया? सुनू ना, एना केना चलि गेली पोठिया हमर बातके इग्नोर कऽ कऽ? हमरामे कथीके कमी है? हम देखऽमे नहि छी नीक कि पढ़ल लिखल नहि छियै? कैला एना केलकी पोठिया? पोठिया, ओ पोठिया भैया कतऽ चलि गेल हे? सुनू ना, कल पोठिया भैया के देखलियै अहाँ? हाँ, देखलियै तऽ। कतऽ? ओहि खेतमे घास काटे गेल। ओ घास काटे है? हाँ। भने कहि देलियै, पूरा चोरी तकैत तकैत हम परेशान भऽ गेलियै। लिअ, हम जाइ छी तऽ। सुनू ना। हाँ। कहलियै हमरा अहाँसँ एकटा बात करके। हमरा से? हाँ। कहू ना, कोन बात है? I love you, हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी। हमरा से प्यार करै छै? ये हमरा तऽ विश्वासो नहि होइ है। बिच्छू काटू तऽ हमरा काटू ने बिच्छू। ई तऽ सच्चे है, सच्चे के प्यार करै छै हमरा से। अखन तऽ हम अहाँके I love you कहलियै तऽ उएह अहाँ कते खुश भेलियै से कहू तऽ? एक बेर भी हमरा मना नहि करलियै कि हमरा कैला कहली, लेकिन इहे बात जब हम पोठियाके कहलियै तऽ हमरा बातके इग्नोर कऽ देलकै, कोनो जवाब नहि देलकै आ ई कहि कऽ चलि गेलै कि आइके बाद अहाँ हमरा नहि टोकब। एना कैला केलकी पोठिया से कहू तऽ, जबकि हम ओकरा पूरा दिलसँ चाहै छियै? ये से बात है? हम तऽ कहलियै हमरा से प्यार करै छी, अहाँ तऽ पोठिया भैया से करै छी। ओ तऽ हम अहाँके जचलियै कि अहाँ केहन रिएक्ट करै छियै। ओ कैला एना करियै, हमरा कहू ने। जब अहाँ बुझऽ चाहै छी कि अहाँके कैला इग्नोर केलक, तऽ पोठिया भैयाके प्यार से नफरत भऽ गेल है आ लड़की पर से विश्वास उखड़ि गेल है। कैला यौ, कथी भेल से हमरा कहू ने अहाँ खोलि कऽ। तऽ सुनऽ चाहै छियै तऽ ल सुनू। हमरा दिमाग थोड़ी से हम हुमक तुमक बनेबै। होमवर्क नहि बनेने छियै तऽ कहले छी ट्यूशन नहि जेती होती नहि आइ? ट्यूशन कैला नहि जे आइ? हम तऽ अहाँ दुआरे जाइ छी ट्यूशन, अहाँ अकेले जेबै? हँ तऽ की भऽ गेलै, मस्कूर नहि जेबै तऽ मस्कूर तऽ जा सकै छी नहि? हम छी तऽ कथी अहाँके नीक नहि लगै से? नीक केना लगतै? नीक लगै कि अहाँके होमवर्क बना के आबि चाही नहि? छोड़ू ने, अहाँ बनेने छी तऽ भऽ गेलै ने। आ ओना हमरा ई पढ़ाइ लिखाइ दिमागमे नहि घुसैत रहैए की। आने रहै छी होमवर्क बने आ सर मारते रहै तऽ हमरा नहि बढ़िआँ लगतै, बुझलियै नहि? की भऽ गेलै सर मालिक रही तऽ? ओहि लागि अहाँ टेंशन नहि लू, चलू। चलू। एगो बात कहू तऽ? कथी? ओना पिता के अहाँ केला बजैत रहै छी? आ पीत लहर कामे करै छै तऽ पीत नहि लहरतै आइ? एहिके मतलब तऽ अहाँ हमरा से प्यार नहि करै छियै। देखो, प्यार के बात ना, हम प्यार करै छी, लेकिन अहाँ अहाँके छिच्छा रहि गेलै सब दिन के होमवर्क नहि बनबै के। आदमी के पढ़ाई पर ध्यान रखे पड़े ने। हमरा होमवर्क के नहीं बनबऽ अबैत रही तऽ हम कथी बनेबै होमवर्क से कहू तऽ? Good morning sir. Good morning sir. Good morning. ए, भऽ गेल 10 के बिहान? हाँ सर। कतऽ रहि गेल छलियै एते टाइम? एते कते लेट भऽ गेल आँय? सर, कहाँ लेट भेल? ये टाइमे बतैली यऽ। टाइम बुझै छी कि नहि, कते टाइम भेलै से? टाइम नहि बुझै छियै? होमवर्क की बना गेलै? होमवर्क? हाँ हाँ। हाँ, ललिता बनेने है। ए, ललिता बनेने है? हाँ। ओकर बात छोड़ ना, तू बना के आयल छी? सर, हमरा होमवर्क बनाबी नहीं अभी तऽ हम केना बना के अइयै? ए, तोरा होमवर्क नहि अबै हो बनबऽ तऽ कहियो पुछलही ग जे होमवर्क सर हमरा नहि अबैया बनबऽ? जे होमवर्क दै छियौ ओहिके पूछै छियै तरीका केना बनेबै? सर, होमवर्क पूछती तऽ हम बना के अइती ने। ए गादा है, तोरा तऽ ध्याने नहि रहौ पढ़ऽ मे, तू कथी होमवर्क बनेबही? गै, बना के आयल छी होमवर्क? हाँ सर, हम बना के आयल छियै। निकाल। सर, ललिता बना के आयल, हम अहाँके कहै छी तऽ। ओ हम चेक करै छी ने, तू केना टेंशन लै छै? हमरा पहिले चेक करऽ दे ना, होमवर्क बना के आयल है कि नहि बना के आयल, देखबै केना के बना के सर बन। आहा आहा, कनि पढ़ि लियौ। कतऽ ध्यान धऽ कऽ बनेने छी होमवर्क? कथी भेलै सर? सर, तोरा कहै छौ नहि बजै लए तऽ तू केना बजै छी? चुपचाप मुँह के राख, बुझलियै? आरो बजबिही? हाँ, तऽ तोरा से पूछै छी, कतऽ से बना के आयल छी? सर, हम अपने बनेली किताब में से। ए, तोरा हम एना एते यौ आँय, लाओ हाथ निकालू तऽ। सर, ओकरा नहीं मारियो, ओकरा साथी हमरा मारि। चुप। पहिले हमरा एनहर देख दे ना। आ कनि आरो हाथ उठाओ। हाँ, बड़ी बुधियार बच्चा के तरह छी। हाँ, आब ओनहर से। हाँ, ये ललिता, ऐसा ल नहीं पढ़ सर के परवा के लुई हाला ने तो पूछा के। रे रे रे, चल लगे। ये नहीं जाओ ना। ए चल उतर, ए चल, ए कोई चुले चल। रे रे, सुन ना रे रे, ई छौरा अपना तऽ नहिए पढ़ते, लेकिन ई छौरी ललितो के नहीं पढ़ देते। हमरा बुझे ओकरा गार्जियन के समझाबऽ पड़तै, कहऽ पड़तै ई बात।